नेपालक संविधान 2072 घोषणा भेल उपलक्ष्यमे आश्विन 3 मे जनकपुर धाममे कोनो तामझाम आ उमंग सर्वसाधारणमे नहि देखल गेल। भोरमे सुरक्षाकर्मी आ कर्मचारी सबके सहभागितामे राष्ट्रिय झण्डा सहित प्रभात फेरी कयल गेल रहितो ओहिमे प्रदेश सरकार मात्र नहि भऽ कऽ कोनो समेत राजनीतिक दलके नेता कार्यकर्ता आ सर्वसाधारण के सहभागिता आ अपनत्व नहि देखल गेल अछि। प्रभात फेरी में प्रशासनिक निकाय के प्रमुख लोकनि, सरकारी कार्यालय के प्रमुख लोकनि, कर्मचारी आ तीनू सुरक्षा अंग के मात्र सहभागिता देखल गेल। मधेश केंद्रित दल राजपा संविधान दिवस के औपचारिक रूप में विरोध क रहल अछि त समाजवादी पार्टी नेपाल जागरण अभियान के नाम में एकटा बंद कोठली में कार्यक्रम क मौनता प्रदर्शन क रहल अछि। राजपा नेपाल संविधान विभेदकारी रहल कहैत विरोध प्रदर्शन आ साँझ में ब्लैक आउट धरि के कार्यक्रम क रहल अछि। नेकपा समेत पार्टी कार्यालय भीतर सामान्य कार्यक्रम क क संविधान दिवस मनौलक अछि त नेपाली कांग्रेस मौन जकाँ देखऽ में अबैत अछि। नगर में प्रभात फेरी भ रहल समय प्रदेश सरकार के प्रवक्ता आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव बैडमिंटन खेल व्यस्त देखल गेल छलनि। बृहस्पति दिन साँझ में प्रदेश सरकार के सचिव सबके आवास में दीप प्रज्वलित छल त मंत्री के आवास में किछु बॉल मात्र बरित छल आ दीप प्रज्वलन नहि कयल गेल पृथक दृश्य देखल गेल। संविधान दिवस मनाबि रहल समय बैडमिंटन खेलब मस्त रहल प्रदेश सरकारक मंत्री यादव संविधान में मधेसी जनता अपनत्व के लेल चाहि रहल संशोधन नहि होबऽ धरि खुशियाली मनाबऽ नहि सकबाक धारणा रखै छथि। यो गेम त मेरो चाहिँ डेलीको चाहिँ कार्य हो। मैले चाहिँ आफ्नो शरीरलाई स्वस्थ राख्नको लागि दिनको 2 घन्टा मैले सधैँ प्र्याक्टिस गरिरहन्छु। यो मेरो दिनचर्या हो। पटक पटक मैले भन्ने गरेका थिएँ, अहिले पनि हामी छलफल गर्दैछौँ। संविधान संशोधनका कुराहरू आउँदै थियो, संविधान संशोधनका केही खाकाहरू यो बिचमा आइहाल्छ र हामी त्यसलाई चाहिँ एक किसिमले मनाउन सक्छौँ भन्ने हिसाबमा त्यो डिसिजन गरिया हो। र त्यो खाका नआइसकेपछि अहिले तत्कालै चाहिँ संविधानलाई चाहिँ उत्साहको साथ दीपावली मनाएर मनाउन सक्ने अवस्था भएन। अहिलेको संविधानले मधेसी, दलित, जनजाति, आदिवासी, सीमान्तकृत वर्गहरूको हक अधिकार सुनिश्चित गर्न सक्दैन र यो चाहिँ संशोधनको प्रस्ताव हाम्रा पहिला पनि थियो, अहिले पनि यथावत अवस्थामा भएको हुनाले हामी चाहिँ यो दीपावली अन्य कार्यक्रमका साथ मनाउने कुराहरूलाई रोकिया छौँ, नकारिया छौँ। मंत्री यादव स्वयं सब संविधान के विरोध से बेसी रचनात्मक कार्यक्रम क क सांकेतिक रूप में विरोध आ खुशियाली मनाबऽ चाहि रहल धारणा रखलनि। राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल संविधान के विरोध में खोले क नेता तथा कार्यकर्ता के परिचालन केने अछि आ प्रदेश सरकारक मंत्री तहिना केंद्रीय नेता सब समेत परिचालन कयल गेल छनि। संविधान संशोधन नहि होबऽ धरि संविधान स्वीकार्य होबऽ नहि सकबाक राजपा के तर्क अछि। प्रतिनिधि के नाते एक दूटा बात कहब, यह 3 गते फेर अहाँके संविधान दिवस मनाबे के काम कर रहल छै एक राज्य सत्ता। हम मधेसी जनता कहै छियै, ई संविधान के स्वीकार तब तक नहीं होतै जब तक के संविधान में रहल विभेदकारी जे दफा सब छै, दफा सब छै, ओकर संशोधन नहीं होतै। हम सब आसिन 3 के अहाँके काला दिन के रूप में मनाबै और पुनः ओहि 3 गते परसों हम सब मनाबऽ जा रहल छी। राजपा नेपाल शुक्र दिन साँझ में घर घर में बत्ती बंद कऽ कऽ ब्लैक आउट करऽ सर्वसाधारण के आह्वान समेत केने अछि। यद्यपि सर्वसाधारण मधेसी दल सबके दोहरा चरित्र प्रति आक्रोश व्यक्त करैत अछि। हुनका सबके आक्रोश राजपा से बेसी समाजवादी पार्टी नेपाल दिस देखल जाइत अछि। समाजवादी पार्टी नेपाल संविधान संशोधन करऽ नहि चाहवला संघीय सरकार में सहभागी भेल आ संविधान के विरोध में समेत स्पष्ट रूप में नहि आबि कऽ मधेश के मुद्दा आ संविधान प्रति के असंतुष्टि के कमजोर देखाबऽ मदद पहुंचा रहल आरोप सर्वसाधारण के अछि। समाजवादी पार्टी वो अब अहाँ के प्योर मधेसी अवधारणा में नहीं है। वो एक अपने आप के वो सिंगल ओकरा पास मुद्दा मधेसी मुद्दा नहीं है। वो एक अपने आप के राष्ट्र पार्टी के रूप में आप प्रस्तुत करे के लेल कोशिश कर रहा है। वो कोशिश कर रहा है कि हम राष्ट्र पार्टी थी, एहिमे ओ सरकार में गेलै, ओकर जे मर्जर स्थिति है आइ के दिन में जे ओकर प्रस्तुतिकरण है वो खाली मधेसी के नाम बेच के मधेसी हमरा वोट दे, मधेसी हमरा वोट दे। लेकिन तोरा हितमे हम नहि कतहु करबौ। जे आओर सब नेता केंद्र लेवलके करि रहल है, हम काम ओतने करबौ, लेकिन वोट तू मधेसी समझिके हमरा दे। मधेसी नेतृत्वमे हम छी अगाडि, लेकिन तोरा लेल हम काम कोनो नहि करबौ। नेपालको संविधान दिवस आज देशव्यापी मनाउनु पर्ने संविधान हो, तर मधेसी दल एउटा समाजवादीले भन्छ हामी विरोध पनि नगर्ने र समाज त्यो संविधान पनि नमनाउने। एउटा मधेसी दल भनिरहेछ कि हामी विरोध गर्ने र मनाउने, हामी संविधान दिवसको आज मनाउने। तर यसमा हामी के हो कि हाम्रो लडाइँ छ मधेसीको हक अधिकारको लागि, जुन लडाइँ लडिरहेछ त्यो लडाइँ हामी जारी राखौँ, तर संविधान हाम्रो जुन छ त्यो संविधान दिवस मनाउनै पर्ने हाम्रो यसमा विचार हो। किनभने हामी संविधान मनाउँदै मान्दैन भने यो देशको कानुन कहाँ, कुन कानुनले हामी काम गरिरहेको छौँ? आज तपाईँले पनि सरकारमा बस्नुभएको त्यो कुन कानुनबाट तपाईँले क्रियाकलाप र कानुनको पालना गरेर चाहिने सरकारमा या मन्त्रीमा या प्रदेश सरकार बनिसकेको छ, त्यो पनि तपाईँ कानुनको भित्रै दायरामा बसेको हो। ठिक छ, तपाईँको जुन कुरा मिले छैन, हाम्रो मधेसीको अधिकारको जुन कुरा मिले त्यसको लडाइँ चाहिँ लड्नुपर्ने। अरू संविधान जुन छ त्यसलाई त मनाउनु पर्ने, हामी मान्नुपर्छ, त्यसको विरोध गरेर त हुँदैन नि। हाम्रो जुन माग अधिकार हो त्यसको वास्तवमा लडाइँ लड्नुपर्छ। मधेश में भेल शहादत आ बलिदानी के संविधान से समेट नहीं सकला के कारण संविधान दिवस जिज्ञासा के विषय होब नहीं सकल सर्वसाधारण जानकार सबके ठहर अछि। एम्हर मधेश केंद्रित तेसर शक्ति कहल गेल सीके राउत नेतृत्व के जनमत पार्टी नेपाल समेत मधेसी दल सब शहीद सब संगे खेलवाड़ कर रहल ठहर करैत भंडाफोड़ नाम में विभिन्न गतिविधि सब कर रहल रहितो संविधान दिवस के अवसर में औपचारिक रूप में कोनो कार्यक्रम नहीं देखल जाइत अछि। असंतुष्टि सब बुझतो संघीय सरकार अनदेखा कर रहला सँ संविधान प्रति के अपनत्व कायम होब नहीं सकला सँ संविधान धराप में रहल जानकार सब बतबैत अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।